लाली, हम तोरा सामने हाथ जोड़ै छियौ, पैर पकड़ै छियौ, तू हमर बहारि दै छी। कतेक लागि गेल छै अङ्गना घरमे, देखियौ तऽ हवा बिहाड़ि अबै छै, अङ्गने घरके घिना दै छै। माय। की बौआ? कहलियौ की केना आबै छै ओहि टोला से। ओहि टोला जाइ छै? हाँ, एगो हमर दोस्त छलै ने जे ओ दिल्ली से एलै हन, ओकरे जाइ छै भेंट करै लए, बहुत दिन के बाद एलै हन। तऽ सुन ने, कहलहुँ से हम नाश्ता जे कऽ लैते तहन ने जैते, से कह। नाश्ता एबै तऽ मैं कऽ लेबै बादमे की। तू सब दिन एनाहिते भागि जाइ छी आ नाश्ता तू कहियो करै छी से पहिले कह। नाश्ता एनाहिते घरमे हमरा दोसर बच्चा है जे नाश्ता करतै? माय, तू चिंता नहीं कर, हम एबो तऽ नाश्ता की खानो खा लेबो, ठीक हो? तुरंत गेलियो तुरंत एलियो की। अच्छा ठीक छै, जो, बुझलिही? हाँ। लेकिन सवेरे चलि अइहे, तू बड्ड लेट कऽ अबै छी। ठीक, हम सवेरे चलि एबो। हाँ, हम खेनाइ बना कऽ राखै छियौ, टाइमसँ अइहे। अच्छा ठीक ठीक। बुझली ना? ओकरा हम बहारि लै छी आ तब छोड़ा लए खेनाइयो बना कऽ रखबै। अभी सांस लेने की फुर्सत नहीं है कि तुम मेरी बाहों में। आइ तऽ लाली एतै तऽ बांगमे सिन्दूर भरिए देबै आ जे हेतै बियाह कइए लेबै ओकरासँ। आखिर छुप छुप के कब तक मिलैत रहबै? आइ तऽ कहबै, लाली, हम तोरा से बियाह करबो। लेकिन कते टाइम लगा देलकै कऽ, ओह, कतऽ रहि गेली गे? बड़ा गुस्सा चढ़ैत रहे, लेट कऽ देत हमरा गुस्सा एते तऽ बजबे नहि करबै, टोकबे नहि करबै। रे मंगला। आबि गेलही? जो, हम तोरा से छी नहीं तऽ बात उम्हर की करबो। तकै छै? हँ? हम तोरा से नहीं बात करबो, तू एते लेट कऽ के आबै की छी। भेलौ जे? तू एते लेट के कथी ला आबै छी? हमरा इंतजार कराबैत रहै छै एतऽ पर ठाढ़ कऽ अहिना के। घुमैत बुलैत चलि अबै छी। ओ। हम घर से कम निकलै छियै ने। हाँ। ताहि लेल जहिना निकलली तहिना कोनो कोनो हाल खबर पूछऽ वाला भेट गेल। तब और सब बता। सब ठीक। बाप रे भाई, दू जुट्टी गुई के ला। हाँ। दो जुटी बाली मियाँ जी के साली, मियाँ गया अंदर, पकड़ लिया बंदर। हमरा किया पकड़त रे? हम पकड़बो ना। कनर से। और सब सब बढ़िया। हम कहलियो कि आब हम छुप छुप के नहीं मिलबो। तब और सब बता। सब ठीक है। ठीक। आइ तू बड्ड स्मार्ट लगै छी रे। ए, सब ठीक है। तोरा चलते ना आबै छियो सही सवरि के, बनि ठनि के, जे हमर लाली देखते तऽ हमरा देख के खुश हते। हाँ। ताहि दुआरे आबै छियो तैयार उआर हो। से तऽ हमरा तूहू लेकिन सुन्दर लगै छै। हाँ। हम तऽ सुन्दर छिपते छी पहिने से। और का? और सब की कही? अरे। हाँ। क्रीम पाउडर लगाबै छी तू? ना। आ तेते गोहाइ तू हमरो से गोर लागै छी। नहि कुछ लगबै छियै, तू ही जे देन छली ना एकटा क्रीम खरीद के, हाँ। उहे क्रीम लगबै छी। तू तऽ कारी होय वाला रही तऽ गोर केना भऽ गेली? उल्टा रिएक्शन कऽ गेलै। चेहरा छुपा कएलौ, नैना झुका कएलौ, चेहरा छुपा कएलौ, नैना झुका कएलौ, दिल तर से यहाँ के खातिर कोना रोग लगा के गेलौ, चेहरा छुपा कएलौ, नैना झुका कएलौ। कते नीक अहाँ गबै छी यौ। अहाँ से हम दिल से प्यार करै छी, एकदम दिल से, पता है? अहाँ अगर हमरा छोड़ि देबै ने तऽ जीते जी हम मरि जायब। एना केना छोड़ि देबै? हमहूँ अहाँ से प्रेम करै छी ने। हाँ, और पता है, माय बाप के अलावा अगर हमरा दुनिया में कोई है तो एगो अहाँ छी और कोई नहीं। हाँ, और अहें पर भरोसा करै छी, विश्वास करै छी। हाँ। हाँ। हमहूँ अहाँ से ओतबे प्रेम करै छी जते अहाँ हमरा से करै छी। सही में? अहिना दुनू गोटा के- हमहूँ चाहै छी कि अहाँ कहियो हमर साथ नहि छोड़ू। अहिना दुनू गोटा के प्यार हमेशा बनल रहते, हमेशा मिलत रहबै की। लेकिन एगो बात कहियो? की? एक बात के हमरा बहुत डर होइत रहे। कोन बात? तू अमीर घर के बेटी छी, तोर बाप पैसा वाला हो, हम गरीब घर के बेटा छी, कहीं हमर प्यार के स्वीकार नहीं करतो तोहर माय बाप तऽ? जिंदगी हमरा जियऽ के छी ने, आ वो मतलब टेंशन हमरा पे तो छोड़ दे। नहीं, कभी कभी हम सोचैत रहे छियै बड़ा वो टेंशन टेंशन हमरा पे छोड़ देने तू। दिमाग में बड़ा टेंशन आबैत रहे कि पता नहीं तू हमर होबही कि नहि होबही, इतने बात के बस चिंता लागल हम रहे। तोहर छियौ, तोहर छलियौ आ तोरे रहबो। सच्ची? चल, हमरा तोरा पर विश्वास हो पक्का। हमर बाप पैसा वाला छै तऽ की भेलै, हम दिल वाली छी की हम तोरा अपनबो ना। नजर के सामने जिगर के पास, नजर के सामने जिगर के पास कोई रहता है वो हो तुम, नजर के सामने जिगर के पास। सुन ना। हाँ। हम एकटा चीज सोचली, बुझली? हम की? चाहै छियै कि आइ से मिलना जुलना बंद। बंद? हाँ। किया? एहि दुआरे कि आइ हम हाँ। तोरा अपना दिल के रानी बनावे जा रहल छियै। ऐसे पहिने की बना के रखने चलिए जे ऐसे पहिने तो हम तोरा दिल के ओ तऽ रानी बिना छी। लाइसेंस के छलियै ना, लेकिन आइ हम लाइसेंस दऽ रहल छियै तोरा। सिंदूर लके आयल छै? हाँ। तू पागल तागल तऽ नहीं भऽ गेली रे? पागल हम नहीं भेलिए हन। आखिर हम दुनू गोटा छुप छुप के कब तक मिलत रहबै? ताहि दुआरे सोचलियै हन कि तोहर मांग भरि के हम अपन रानी तोरा बना लियै। जल्दी में कोई फैसला ठीक नहीं होइ छै। अखन रहै दे ने, हम दुनू कते बढ़िया तऽ भेटै छी एतऽ, ककरो लाली। मालूमो नहीं छै। बात समझे के तू कोशिश करी लाली। आखिर कब तक छुप छुप के मिलबै? आ कोई देख लेते तऽ की कहते हैं? अहिना हम दुनू अखन ठीक छी, आ शादी ब्याह करबै तऽ धूमधाम से। ना, सुन ना, हम तोहर मांग भरबे करबो। ना। बात समझ न लाली, तू हमरा से प्यार नहीं करै छी? प्यार करै छी, लेकिन तऽ फेर- अखन ई जल्दीबाजी में ई सब चीज ठीक नहीं लगै छै ना। जल्दीबाजी कुछ भी नहीं है। हम चाहे छी कि तू हमर पत्नी बन जाओ, हम तोहर पति। ओहिके बाद तोहर माय बाप अगर अलगो कर देते दिल के रिश्ता से बड़ा कोई रिश्ता नहीं होइ छै। दिल के रिश्ता बनै छै तकरा बादे कहै छै सिन्दूर आ मांग आ ई सब पति पत्नी सब कहऽ के चीज छै ने। ई सब तऽ बाद के चीज छै। अरे, दिल के रिश्ता हमर दुनू के बरकरार छै ने, बस भऽ गेलै, पूरा दुनिया हमर तोहर। देख लाली, हम तो एक बार नहीं, तोरा 100 बार हम कहली हूँ, माय बाप के अलावा अगर दुनिया में अगर कोई हम हमर है तो सिर्फ तू छी। अब तोरा पर हमरा विश्वास है, भरोसा है। बात समझ के कोशिश कर, की बुझली? सुन ना, सुन ना। देख लाली, तू एना तू किया कऽ रहल छी? तू हमरा से प्यार नहीं करै छी? तू हमरा नहीं चाहै छी? सुन ना, तू एते जल्दी में किया छै? की? हम सोचै छी जल्दी में ई काज ठीक नहीं होइ छै। आ हम अपना माय बाबू से बात करबै ने, हमरा और तोरा दुनू के बीच के बात जे बियाह दान भऽ जायके चाही, तकरा बाद हम दुनू धूमधाम से हमर दुनू के शादी हेतै। देखी, अखन रह दे। तू पहले हमरा मांग भर दे, बुझली? हाँ। तकर बाद तूहू अपना गार्जियन के कहि दे, हम अपना गार्जियन के कहि देबै। दुनू गोटा शादी कऽ लेबै तऽ खुशी खुशी से कहि सकै छै ना कि हम दुनू गोटा शादी कऽ लेलियै। लेकिन हम सोचै छी पहिने गप कऽ लेती ने ना, गार्जियन से। शादी कऽ ले, की बुझली? ओहिके बाद तू अपना गार्जियन के कहि दिह, हम अपना गार्जियन के कहि दिह। हमहूँ अपना माय के मना लेबै, तू अपना गार्जियन के मना लिहे। लगै छै सिन्दूर एकरा से रखबाबे पड़तै। हमरा सिन्दूर रखेला से भऽ की जाइ छै? हम अमीर बापके बेटी, कहाँ एकर औकात? हमरा सामने किछु नहि छै। तब मांग भरि दियौ। आइ के बाद दुनू गोटा पति पत्नी भऽ गेली। तू हमर पत्नी आ हम तोहर पति। आब तू बिंदास की, आब जहिया हमरा मन करतौ तहिया तोरा लऽ के डोली में उठा के घर चलि जेबो। ठीक छै, जाइ छी की। ठीक ठीक है, जो, बाय। बाय। बाप रे बाप, हमरा तऽ विश्वासे नहि होइ छलै कि लाली हमरा से बियाह करतै, लेकिन लाली हमरा से बियाह करलकै। आब ई खुशखबरी जाइ छै मायके बता देबै। जाइ छियै पानि लऽ कऽ, कखन ई एतै तऽ खेबो करतै ने। माय। आबि गेलही? आबि गेलियो। बड खुशी से एला हँ। हाँ माय। हाँ, सुन ना। की? खाना बना देने छियो, खा लेना। हाँ ठीक है, खा लेबै। तोरा ला पूरी आ कचौड़ी बना देने छियो, अथी की कहै छै, सवई सेहो बना देने छियो। अच्छा। बुझली? आ तोरा तऽ खाय के पेट में भूखे ने लगे, हमरा तऽ बुझाइया कतौ खा पी लै छै कि नहि। एते देर कतऽ लागि जाहु तोरा से कतौ कह नहि। पहिले। माय, तोरा से एकटा बात करे के है। आ सुन ना, तोरो हमरा एगो बात कहै के है। हमरा? हाँ। कोन बात माय बता, पहिले तू ही बता तब हम बते। तोरा से एकटा बात कहै के ह। तऽ सुन ने बौआ, हे अखनो जे खाना बनेलियै हन एतेक की कहै छै देह हाथ दर्द करै छलै। देखै छी सब दिन किछुमे किछु तऽ हमरा देहमे होइते रहै छौ, से कह हम बीमारे रहै छियौ, बुझलिही? तऽ ताहि दुआरे बाबू तोहर फोन केलखिन हँ जे की कहै छै बहुते सुन्दर लड़की छै आ ओतऽ तोहर शादी ठीक कऽ देलियौ हन। ई तू की बजै छी माय? जा तऽ खुश होइते ने रौ, हमरा देह नहि काम करै है, देखै छी कते दिन हम अपनेसँ काज करब, आइ छियौ काल्हि नहि छियौ, हमरा शरीरके कोनो ठेकान छौ? सब दिन हम बीमारे रहै छियौ। तू अनठिकाने तू केना शादी तू फिक्स कऽ देलही? एको बेर तू हमरा से पुछली ही आँय? चाहे बाबू हमरा से एको बेर बात केलको फोन पर? अरे तऽ तोहर गार्जियन हम सब नहि छियौ, हम सब तोरा ले खराब करबो? हम विश्वास नहि छौ तोरा हमरा हम ई पर? बियाह नहि करबो। जा एना किया बजै छै? कम से कम बेटा से तऽ पूछे के ने चाही। रो बहुते सुंदर लड़की छै, पढ़ै छै उ, आ जेहन हमरा चाही घरमे जे आबे आ सब काम काज उठा लिए, तऽ ओहन लड़की छै देखैमे, बुझलिही? आ ओकर व्यवहार छै, सब कुछ छै, तऽ जे पसन्द होत अपना घरके जोकर हेतै उ ने करबै, से कह जे घरमे काज कऽ पेतै। हम ई बियाह नहि करबो, बियाह के तू कैंसिल कऽ दही। कथी ले? से हम बियाह नहि करबो। आ सुन, देखियौ। तोरा एकटा बात कहै छी। के? हम कहलियौ कि ओहि टोलामे लाली नहि हो लाली? हाँ। तेकरे से हम प्यार करै छी। प्यार करै छियै? हाँ। प्यार करै छियै? अरे उ देखै छी कतेक बड़का बापके बेटी छै से तू देखै छी? उ तोरा कखनो कोनो चीजमे सक्सेस करतौ से पहिले कहतौ। माय ओहो हमरा से प्यार करे, हमहूँ ओकरा से प्यार करै छियै। तोरा पता छौ ओकर केहन खानदान बदमाश छै? आँय, देखने छली 6 महीना नहि भेलै हन आ एगो लड़का ओकरा ओहि ललियाके देखै छी पेपरमे लिख कऽ आ भेज देने रहै। नहि आ ताहि खातिर ओकर बाबा ओकरा गोली मारि देलकै, से तोरा नहि पता छौ? नहि माय जकरा गोली मारलकै तकरा हमरा नहि मारि सको। आ एतबे नहि माय, हम ओकरा से बियाहो कऽ लेने छियौ। गे माय, गै माय, कहै छै बियाहो कऽ लेने छी। रौ ओकर तेहन बदमाश छै, हमरा तू एकटा बेटा छै लऽ दऽ कऽ, से कह पहिले। आ ओ मारि मारि तारि कऽ फेंक देतौ कतौ तऽ हम कतऽ भऽ कऽ रहब से माय पहिले नहीं कह। मरते, लड़का लड़की राजी तो का करेगा काजी। जब दुनू गोटा राजी छी तो कोई न कुछ कहते। मैं तो खाली एक बेर हाँ कह दी तो हम तोरा पुतोह के घर में ला दै छियौ। सुन न, तोरा हम समझा रहल छियौ, बुझ तू। हे ओ अपना बेटी के दोसर बियाह कऽ लेतै आ तोरा बौआ मारि तारि देतौ, बुझलिही? ओ पैसा वाला किछु कऽ सकै छै से माँ कह। एहन कोनो बात आँय? नहीं है, बस वो हमरा से बहुते प्यार करे, हम ओकरा से प्यार करै छियै। हमरा ओकरा पर पूरा विश्वास है, भरोसा है, वो हमरा छोड़ि के नहीं जा सके, की बुझली? ताहि दुआरे हम ओकरा से शादियो कऽ लेने छी। काल्हि अखिन जो ओहि देखी। लड़का के सुन ने, काल्हि अखिन जो ओहि लड़का के मारि देलकै ओकरे चर्चा होइत रहै जे लव लैटिस वाला कागज फेंक देलकै आ ताहि खातिर देखै छी ओकरा माय बाप के एकेटा बेटा ओहो रहै। बौआ नहि एहन सुन ना काज मैं करू। कहीं पर तू हमर बियाह करबे करबी है, बाबू हमर बियाह करबे करते कहीं ने कहीं, ताहि दुआरे से पहिले हम बियाह कऽ ले, ओ भी हमर पसंद के, जहाँ हम खुश रहब तब ने तू खुश रहबही। आब तू काम काज छोड़, हम जाइ छियै आ लाली से बात कऽ के आ लेने हम चलि एबो की। बौआ हे, हमरा दिल नहि मानै है, बुझलिही? करैके लेल तू कऽ लेबे, तोरे खुशीमे हमरो खुशी छै, हम बुझै छियै, लेकिन ओ तोरामे सक्सेस कखनो अपना घरमे हेतै ओ से पहिले कह। माय गरीबी अमीरी तो हेतै जिंदगीमे होइते रहै। अमीर है तऽ की भऽ गेलै, आ हम गरीब छियै तऽ की भऽ गेलै? सिर्फ दिल साफ होइके चाही आ दिल से दिल मिलैके चाही, की बुझली? ओकर माय बाप रिश्ता- मानता है से पहिले माय कह। बाप के छोड़ ना, ऊ राजी है ना, लाली राजी है ना, बस भऽ गेलै। चल खाना निकाल, जल्दी निकाल। आ बहुत जल्द तोरा पुतोह के तोरा घर में लेबो, तू परछन करी है, चुमाउन करी है, की आरती उतारी है। आब तू काम काज छोड़ दे, तू घर में बैठ के खो, आराम कर। आब तोहर पुतोह सबटा काज कर। हम तोहर पुतोह के अखने गेलियो, अखने लऽ के आबै छियो की। ठीक छै, जो। ठीक ठीक, जो जी। जो जो जो। किसी से तुम प्यार करो तो फिर इजहार करो, कहीं न फिर देर हो। मम्मी पूछी कहाँ चली, पापा पूछे कहाँ चली, मैं चली। कतऽ रहि गेलै? हमरा पहिने बजा लै छी। 2 बेर एहन भेलैया कि हमरा पहिने बजा लेलकैया, अपने बादमे अबै छै, आ नहि तऽ सब दिन तऽ वएह हमर इंतजार। लाली हमरा एतऽ बाप रे ठाढ़ बाप। करा दै छै तऽ आइ हम बहुत खुश छियौ, बहुत खुश छियौ, बहुत खुश छियौ। बहुत खुश, बहुते। आ तू जे कभी से हम करबो। हाँ। सच्ची। बाज ने की भेलो? बतेबो बाद में, पहले पता हो। हाँ। तोरा हम उठा के डोली में बैठा के अपना घर ल जेबो। उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में, देखती रह जाएगी सखिया तुम्हारी, हमको तुमसे प्यार है प्यार है प्यार, उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में, देखती रह जाएगी सखिया तुम्हारी। बहुत खुश लागे छै तू। एकदम खुश, पता नहीं खुशी से एते हम पागल भऽ गेलियै हन कि हमरा कुछ फुराय नहीं देहो कि हम की करियो नहीं करियो। की भेलै हन जे? की नहीं भेलै से कही न। सुन न। हाँ। आइ हम बहुते खुश छियो, जेना बुझा खुशी के मारे हम पागल भऽ जेबो। हाँ। हाँ। एहन की भेलै जे बाज ना? कुछ नहीं, वो सब बतेबो बाद में। हाँ। पहले तू बता। हम ई नहीं बुझली कि तू मतलब आइ हमरा एते देर इंतजार करबेले हँ, पहिने बजा लेले हँ आ देखलियो फोनो कैले हँ तऽ बड खुशी छलियै। खुशी के दिने है खास। खैर वो सब छोड़, बाद में बतेबो। हाँ। और सब बात बता। बाप रे बाप, तू कते सुंदर लागे छी। जे एना तू बजै छै जेना हम पहिने पहिने तोरा से भेटल ना, होइयो आ तू फिर हमरा भी। देखने होइ। आब तऽ जेना बुझाय कि तोरा एक पल भी नहीं छोड़ू, हमेशा सीने से तोरा साइड के रखू। हाँ। करेजा में अपना समा के रखू। हाँ तऽ राख ले ने। और का? हाँ। खाना उना खेली? हाँ, खाना उना खा लेलियो। हाँ? सब कुछ खा लेलियो। सिंघाड़ा खेबे? नहीं खेबो सिंघाड़ा। खेबे? हाँ? तू सब कै दिन पर सिंघाड़ा खाइ छै रे? क्या दिन पर? हाँ। जहिया मन करे खाय के तहिया खा लै छियै। खा लै छै। हाँ। हम सब तऽ रोज रसमलाई खाइ छियै। शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, आग लगी है प्यास बुझी है, आग लगी है प्यास बुझी है, बरसा है पानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। लाली तू कुछ बजे नहीं छी किया? की बजे हमरा ई नहीं अखन तक बुझायल कि तू खुश आई एते क्या छै। कहियो? हाँ। हाँ? कहियो? कह ना। ना अभी नहीं कहबो, जब तक तू चुम्मा नहीं देबी तब तक नहीं कहबो। एकटा चुम्मा दे दी तब हम कहबो। चुम्मा तऽ तू सब दिन लेबे करै छै। आइ देबी। बाज ना। आइ देबी तब एकटा दऽ दे। आब कहियो? हाँ कह ना। पता हो काल्हि जे हमसब बियाह केलिए तऽ ई सब बात हम अपना मायके कहलिए तऽ माय हमरा सबटा बात स्वीकार कऽ लेलकै आ तोरा रखै लए राजी भऽ गेलो। कहलकै माय की जे जल्दीसँ जो अपना पुतोहके दुल्हिन बना के लेने आ, मांग तऽ भरिए देने छियौ, बस तोरा घर चलैके जरूरत हो खाली। मतलब तो हमरा मांग में सिंदूर रखले से अपना माय के कहि देली? हाँ कहलिए आ मैं हमर राजी भऽ गेल। पता हो पहिले तऽ ना ना नहीं करै छलै, कहै छलै कि उ बड़ घर के है, तू गरीब छीही, ऊँच खानदान के है, तू छोटा परिवार के छी, ताहि दुआरे। एगो बात कहियौ? तोरा माय के अखन नहीं कहऽ के चाहे छलौ। सुन ना, कहि देले आइ निकाल तऽ पता चलबे करती कि हम तोरा से बियाह केने छियौ, तू हमर पत्नी छी, हम तोहर पति छियौ। तू हमरा बाप भाई के बुझते छै कि केहन छी नहीं छै। बाप भाई के मार गोली, और तू बस राजी नहीं, छी ना? जल्दी में जे फैसला लेली है ना से कहीं गलत भऽ गेलै। तोरा अखन ई नहीं करऽ के छलौ हँ। लाली तू हमरा से प्यार करै छी, हम तोरा से प्यार करै छी, ताहिमे जल्दीबाजी कोन है, देर से कोन है? उ बुझै आ उ भी छियै हम कि तोहर मांग भरि देने छियौ, तू हमर पत्नी ठीक छी। छै, उ ठीक छै, लेकिन लेकिन वगैरह तू कथी सोचै छी? तू नीक नहि कैले अखन अपना माय के। हमरा से पूछने रहिते ने तो कि लाली हम जाइ छी अपना माय के ई सब कहऽ लेल। हम बियाह कऽ लेली ना, चल अब हम तोरा लऽ जाय लए एलियौ, चल चल। छोड़ ना, बच्चा जकाँ केना बजै छै किछो से किछो। लाली तू एना किया करै छी? हम तोरा लै लए एलियौ, तोरा दुल्हन बना के लऽ जाय लए एलियौ हन। माय हमर इंतजार करे, पता थाली सजा के पूरे धूप अगरबत्ती के साथ। तऽ सुन, तोहरा तोरा माय के ना एहि जन्म में ई खाब कहियो नहीं पूरा हुआ वाला छौ। लाली ई तू की बाजि रहल छी? जे सुनले है वएह बजलियौ। हाँ। कहाँ हम पैसा वाला के बेटी, कहाँ हम पैसा वाला के बहिन। आ तोहर औकात हमरा घर में ना नौकर चाकर छी ना तकरो से नीक छौ। लाली तू की बाजि रहल छ? छौ। आ तू की बुझले कि हम तोरा से प्रेम करै छियौ? हम तोरा से प्रेम त्रेम किछु नहि करै छलियौ। हम तोरा से हम अहिना तोरा यूज करै छलियौ। ठीक छौ? प्रेम तो करैत हेबे एक तरफा हमरा से, हम किया तोरा से प्रेम करू? तू हमरा ना बराबरी के छे ना हमरा लायक छे। अहूमे कि हमर बाप भाई सुनतै कि हमरा घरके नौकर नौकरके बराबरी के लड़का से हम प्रेम करै छी आ मांगमे सिन्दूर रखवा लेलियै। सिन्दूर की छै? दिलके रिश्ता से बड़ किछु नहि छै। सिन्दूर की छै? सिन्दूर तऽ ककरो कोनो मांगमे रख दै छै। लाली तू कहि दे कि ई सब बात झूठ बजै छी, मजाक करै छै। तू हमरा से प्यार करै छली, तू कसम खेने छली। छोड़, तू कोनो हमरा दीदी के देवर नहीं छै कि हम तोरा से मजाक करियो। जे बजलियो साँच बजलियो। तू की बुझै छै कि हम तोरा से प्रेम करै छलियो? वा रे, तोरा से नीक नीक लड़का जकरा हम यूज कऽ के छोड़ दै छियै, अखनो कोई तोरा अलावे भेट जेतै ने हमरा रास्तामे जे नीक चिकन देखऽमे होतै या स्मार्ट हीरो जकाँ, तऽ हम ओकरा यूज कऽ लेबै। तोरा की बुझाइ छै? ओकरा अपना लेबै, ओकरा दिल से हम चाहऽ लगबै? कहियो नहि। आ लाली। तो केना सोच लेले कि न तो हमरा बराबरी के न हमरा घर के नौकर के हाल में तो छे न हमरा घर के नौकर चाकर के बराबरी में छे, हम तोरा से प्रेम करऽ लगबौ? आ मांग में सिंदूर तो हम अहिना रखवा लेलियौ, तोरा से जिद करऽ लगलियै तैं रखवा लेलियौ कि किछु दिन और हम तोरा यूज कऽ सकी। हम तोरा यूज करै छलियौ मंगला, तो कोई कैटेगरी से हमरा लायक नहीं छे। और हम ना कोई लड़का से शादी ब्याह प्रेम नहीं करै छी, बस ओकरा यूज करै छी। लाली ठीक छै। तोरा लिए ई सब मजाक होतो, तोरा लिए ई सब खेल तमाशा होतो, लेकिन हम तोरा सच्चा दिल से प्यार कर छलो, सच्चा दिल से। तोरा लिए सिंदूर 2 रुपया के भाव में मिलत होते, लेकिन पता है जब ये तोरा मांग में भर लियो तो तोरा हम अपन जिंदगी सब कुछ बना ले लियो। तोरा साथ हमरा जिए मरे के कसम खेने चलिए, तू हमर कसम खेने चली कि तोर साथ हम कहियो नहीं छोड़बो, तोरा से कसम प्यार करै बनायल छियौ। गेल छै झूठ बाज के खाय लेल। एहि लेल आदमी जहने झूठ बाजल पट से कसम खा लेलक। लाली हमर माय तोरा इंतजार करे घर पर। अच्छा एकटा बात कह, तोरा माय के उ औकात कि हमरा पुतोह बना लेबे? लाली। एकरा कहल जाइ छै बानर के हाथ में नारियल, कहियो शोभा नहीं दै छै, ठीक ना? लाली फेर तू बेरी कह दे बेरी कि ई हमर सब हाथ बात नहीं झूठ है, पकड़तौ। कह दे कि सब बात गलत है, हमरा तोरा से मजाक करै छियै। हम क्या एके बेर न कहली तू हमरा दीदी के देवर नहीं छै कि तोरा से हम मजाक करब? एके बेर न कहलियौ हम तोरा यूज करै छलियौ, कहियो हम तोरा संगे प्रेम नहीं केलियौ आ न तोरा अपना बनाबे के कहियो सोचने छलियौ। ठीक छौ? तू अपना बराबरी के कोई लड़की देख और शादी ब्याह कर ले। हम दुनू तऽ अहिना टाइम पास करै छलियै ना, ताहिमे कोन दिक्कत छै? ई हमरा से प्रेम करै छलैया, आ ओहूमे कि अपना मायके कहि देलकै तऽ एकर माय थाली सजा कऽ बैसली। बाप रे, हमर कहना मान मंगला, तोरा जिते पाइ कौड़ी चाही, जे सामान चाही, मुँह खोल हाजिर भऽ जेतौ, लेकिन ई खाब दिल से निकाल दे, दिमाग से निकाल दे कि हम तोहर पत्नी बनबौ, तोरा घरमे जेबौ, तोरा मायके पुतोह बनके। ई जन्म में कहियो नहीं पूरा हुआ हमरा वाला। पैसा कौड़ी नहीं चाही लाली, हम तोरा तो दिल से चाहने रहियो, दिल से प्यार केने रहियो, तोरा रुपया से या धन दौलत से ने। भगवान के दिया हमरा घर में नमक के रोटी है, नमक के रोटी खा के तोरा हम खुश रहे रखेला चाहे चलिए। त सुन ना कि तोरा धन दौलत पर हम गुमान छलो हमरा। त हम ही कौन तोरा से प्रेम केने रहियो? हम तो तोरा जिस्म के चाहे छलियो, लेकिन तू जिस्म हमरा में साथ ठीक नहीं केला, हमरा साथ तो ठीक नहीं केला। सही में कहावत में कह गेले कि तिरिया चरित्र दैबो ना जाने। ठीक छौ, हम चलै छियौ। तोरे एहन एहन लड़की न जाने कितने लड़का के साथ खेल के छोड़ दे, प्यार मोहब्बत के खिलौना बना दे। तोरे ऐसा ऐसा लड़की प्यार परिवार के नाम पर कलंक है कलंक। अरे जिंदगी एकटा मेला छै। तू गरीब इंसान के की समझे छी? और ओहि मेला में रह वाला इंसान खिलौना छै, चाहे लड़की लड़का के संगे खेले आ लड़का लड़की के संगे खेले, बात बराबर। तोरा नजर में होतो तोरा दौलत पर गुमान हो घमंड हो, लेकिन पता हो गरीब आदमी के सिर्फ इज्जत से बढ़कर कुछो नहीं होई, सबसे बड़का इज्जत है। लेकिन तू हमरा साथे खेल, हमरा साथे मजाक केला, हमरा तू यूज केला। सुन, तोर लेक्चर हम सुना नहीं चाहे छी, हम जाइ छी, ठीक हो? इहे खुशखबरी सुनावला हमरा बजेने छलै। हाँ। लेकिन हमहूँ तोरा छोड़े वाला नहीं छियो खाली, हम तोरा सामने हाथ जोड़े छियो, पैर पकड़े छियो, तू हमर पैर के नहीं स्वीकार पकड़। कर ले। सुन लाली, बात समझे के कोशिश करना। अरे हम हमरा तोरा की से दिल समझाबऽ से चाहै प्यार छै करै तू? छली, सच्चा प्यार करै छलै। सच्चा प्यार करे वाला के साथ एते नहीं बड़का अन्याय नहीं छोड़। करी लाली। हमरा जाए। बात समझे के तू कोशिश कर लाली। अरे छोड़। बात समझे के तू कोशिश कर। की समझे के कोशिश करियो? हम तोरा से सच्चा प्यार कहि रहल करै छियौ ना, छियौ, दिल से पैर छोड़। प्यार करै छियौ लाली, तू समझे के कोशिश कर। तोरा सामने हाथ जोड़े छियौ, पैर पकड़ै छियौ लाली। हाथ जोड़ पैर जोड़, हमरा ओहिसे कोनो मतलब नहीं है। अगर हमरा प्यार में और कोनो एकटा कमी गप भऽ सुन ले, गेलै। अखन से ना पहिने जतबा हमरा जरूरत छलै हँ तो ओतबा में हम तोरा रख सकै छलियौ, लेकिन अखन जे तू कैले हँ ना, एहि लेल अखन से हमर तोहर सब किछु खत्म। ठीक छै? लाली, तू तोरा एहन बात बहुत मान- हेतै। बात समझे के कोशिश कर लाली, हम तोरा से बहुत छोड़ ना, हाथ जोड़ जोड़ के गिड़गिड़ाइ छै। एतबा गिड़गिड़ाबे अपना माय बाप लग तो दोसर से कतौ गरीब भिखारी से तोरा बियाह दान करा देतौ। हमरा हमरा सामने गिड़गिड़ेला से मरला से किछु नहीं हुआ वाला छै। लाली, कहि रहल छियौ ना, हम तोरा नहीं जा देबो। पैर छोड़, अपन दिन दुनिया देख, ठीक छौ? लाली, हम कहै छी तू हमरा छोड़ के नहीं जा सकै छी। अरे तू छोड़ हमरा ना। साथ एते बड़का विश्वासघात नहीं कर सकै छी लाली। नहीं छोड़बे? तोरा छोड़ के तो नहीं छोड़बे? नहीं छोड़बे? छोड़। प्रेम करै छै अपन औकात भिखारी जकाँ। कोनो अमीर घर के लड़की के देखत तऽ ई गरीब घर के छौड़ा सब ओकरा पटियाबे लागत, सोचत कि बाप रे बाप झूठा प्यार देखायब, आ ई नहीं बुझै छी कि यूज कऽ के छोड़ देतौ तोरा। आ सुन, आज के बाद ना हमरा इर्द गिर्द मर रहिए मत, ठीक ना? हम तोरा जैसन ना रोज चेंज करऽ चाहबै छौड़ा तऽ रोज चेंज कऽ सकै छियै, कियाकि हम पैसा वाला के बेटी छियै। भिखारी कहिके भिखारियो ताजमहल बनाबऽ के खाब देख सकै छी। तू हमरा सन सन कितने लड़का के साथ खेलने होबी आ ना जाने कितने लड़का के जिंदगी बर्बाद करबी गरीब समझ के। तोरा दौलत के घमंड हो ना, लेकिन आज तोरा दौलत के घमंड हम उतार के रहबो। कहि देलियौ ने, आखिरी बेर समझा देलियौ, अब हम जा रहल छी, ठीक छौ? जा कहाँ रहल छ हरामजादी? जब तू हमरा साथ तू खेल सकै छी तऽ हमरा संग संग तू कितने लड़का के साथ खेल सकै छी। ई की कर रहल छै? एहि के बाद कोई भी मम्मी, ई की लड़की कर रहल छै? कोनो लड़का के साथ खेले से पहले एक बेर जरूर सोचते जे हम तोरा ई सजा दऽ रहल छी। चोर मंगला, छोड़, ई की कर रहल छै तो मंगला? दुनिया पर से उठा देतौ। साली हरामजादी, तू की समझली कि गरीब के साथ खेल के, ओकरा साथ खेलबाड़ कऽ के, नाटक करके ओकरा मजाक उड़ेबै? तोरा पता होबे के चाही कि गरीब के साथ, गरीब के पास सिर्फ इज्जत के सिवा कुछ नहीं होई, आ तू ओकरा नीलाम करे ला चाहली। आज के बाद कोई भी लड़की अगर प्यार मोहब्बत करते कोनो लड़का से तो दिल से चाहते, दिल से। अगर ओकरा जिस्म के साथ खेलते ना, ओकरा जज्बात के साथ खेलते, आ खेले से पहले ओकरा एक बेर जरूर सोचे पड़ते।